समस्त मिथिलांचल वासी के हमर प्रणाम। हम सौरभ झा, अहाँ हम चंदन और अहाँ सब गोटे के पॉडकास्ट वीडियो में स्वागत है। तऽ आइ सवाल जवाब हेतै अहाँके अभिजीत दीप के और कॉकरोच पार्टी जे छै अखन दिल्ली में जंतर मंतर पर जे धरना पर बैसल छै आ सब पब्लिक के सपोर्ट छै, की बुझलियै? तऽ ओहि पर हमरा सबके ई बात विचार हेतै। तऽ सौरभ जी, जी कहियौ। ई जे धरना चालू छै अखन अनशन दिल्ली में जंतर मंतर के, ओहिके सपोर्ट में हरेक पब्लिक के, हरेक इंसान के हुनका सपोर्ट करबाक चाही, ओहि देखियौ। धरना में जेबाक चाही। बिल्कुल करबाक चाही, और सबसे ज्यादा छात्र के। देखियौ, लोग दिन राति पढ़ि लिख कऽ अपना आपके ओहि मुकाम पर ठाढ़ करै छै कि हम एहि एग्जाम में बैस कऽ एग्जाम के क्रैक कऽ पाबी, मने तैयारी करै छै। समये के नहि ने यौ, समय बर्बाद कऽ कऽ तकर बाद पैसा, पैसा के पैसा नहि बुझल पैसा जाय के पढ़ाइ मे, पैसा की बुझलियै? समय आदमी जे व्यर्थ बिता रहल छै कोनो चीज पर आ तहन ओकरा ओहन रिजल्ट नहि एतै आ बार बार ओहि चीज के लऽ कऽ देखियौ, जेनाकि नीटे के एग्जाम मे देखियौ, ओकर अथी जे पेपर लीक पेपर लीक लीक भऽ भऽ जाइ छै, ई सब तीन की तीन छै? साल पढ़ि लिख कऽ जे ओना हेतै तऽ वएह बात छै, ओहि के लऽ कऽ ओ सब लड़ि रहल छै कि नहि, एना नहि हेबाक चाही, या नहि तऽ ओकर चीज अहाँ ठोस जवाब दियौ, आ या नहि तऽ अहाँ एहन काज करू जे दोबारा नहि हेतै। नहि हेतै। ओ सब तऽ वएह कहि रहल छै। और तऽ कुछ गलत कऽ नहि रहल है, गुंडागर्दी लोक तऽ सब कऽ बहुत नहि चीज रहल ओकर है। गलत मतलब निकालै छै, जातिवाद, दुनियादारी, फलना चिलना। लेकिन ओ सब कुछ नहि छै, की किछु बुझलियै? नहि छै ओतऽ। अपन हक के लिए ई लड़ाई लड़ रहल छै। और देखबे के लिए काल्हि स्टूडेंट सब छलैया ओतऽ, ओकरा कते मारलकै पिटलकै जे फालतू कि के। पुलिस के ई वर्दी के कथी शर्म नहि होइ है अहाँके लाठी भाँजैत विद्यार्थी पर? शर्म हेबाक चाही कम से कम ई वर्दी के। तऽ ओकरो एकटा चीज बुझै छै कि चलू, ओकरो ड्यूटी छै, लेकिन ड्यूटी छै तऽ भाय एकटा हेबाक चाही ने हेबाक कि चल चाही इंसानियत बच्चा नामके छै चीज, किछु सएह बात छै। सब सब महा तऽ हम ई समझै छियै जे सरकारके कम से कम सरकारके कनिको दिमाग रहबाक चाही इस चीजके बारेमे जे हमरा सनी अपन हक लऽ रहल। बिल्कुल बिल्कुल, तऽ ओकरा किछु ओहि चीज गलत के नहि हम कऽ रहल। गलत नहि कऽ रहल छै, सही केना बात। कहियै? तऽ ओ ई चीज बुझि नहि रहल छै, ओकरा होइ छै कि हमर सत्ता छीन सत्ता रहल। छीन रहल है। ओ अपने बताउ आप के ई राजा समझ रहल है, तानाशाही दिखा रहल है, की बुझलियै? तानाशाही देश में चला रहल छै। अगर नहि अपना सब सपोर्ट करबै, हम अहाँ नहि एबै रोड पर, तऽ बस गुलाम बनि जेबै फेरसँ। बिल्कुल गुलामी बनि की? जेबै, मनचाहा करथिन तहन ओ सब। जे मोन हेतै से करतै, अपना सबके करबो ते करऽ पड़तै लास्टमे। ताहि दुआरे ई हकके लड़ाइ लड़ू, सब साथ दियौ, सपोर्ट सपोर्ट करियौ, करियौ। की बुझलियै?